बहुत सुन्दर कुम्भ मेलामे दर्शन भेल, लेकिन ततेक 28 स्टेटके लोकसब आयल छलै। सोचऽवला बात छै जे एक स्टेटमे पूरा 28 स्टेटके लोक बड़का बड़का गाड़ी, बड़का बड़का अथी लऽ कऽ आबि जेतै तऽ की हाल हेतै? तऽ एहि चलते किछु भगदड़ो भऽ गेलै आओर हमहूँ सब ट्रैफिकमे फँसि गेल रही। लेकिन ओ काशी विश्वनाथ आर रामललाके दर्शन नहि कऽ कऽ पेलहुँ। ताहि दुआरे हमसब महाकाल चलि अयलहुँ, रूट चेंज कऽ देलियै। तऽ ई कनि सोचऽवला विषय छलैए जे छोट घरमे आ एतेक लोक आबि जेतै तऽ उबजुब भऽ जेतै। तऽ 28 स्टेटके आयल छलैए, ओहो बड़का बड़का गाड़ी लऽ लऽ कऽ, तऽ बहुत लोकके तऽ बहुत परेशानीके सामना करऽ पड़ल। लेकिन हमसब ठीक ठाक अपन निकलि गेलहुँ, अपने गाड़ी रहए। आओर बहुत लोक हरा गेलखिन, ई भेलखिन, लेकिन सब भेट जेथिन धीरे धीरे, कोनो हेरायवला बात नहि छै। आब मोबाइलके जमाना छै, तऽ आब हेरायवला बात नहि छै। तऽ बहुत सुन्दर रहलै। आओर धर्म करऽ जाइ छै तऽ कष्टो छै। सब एन्जॉय केलहुँ आओर सब चीजके देखलियै, सुनलियै, लेकिन बहुत श्रद्धालु सब आयल छलै महाकुम्भमे। जय गंगा जमुना सरस्वती संगममे। जय भगवान, जय भगवान।